नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सब गोटे के स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि। एखन हम उपस्थित छी डोकहर गाँव में और डोकहर भगवती स्थान जे मंदिर छै ओ बहुत ही बहुत ज़्यादा मिथिला के अंतर्गत ई बहुत प्रसिद्ध मंदिर अछि। एहि पूरा मंदिर के भ्रमण करै छी और संग में एहि के जे गूढ़ रहस्य छै ताहिके बारे में हम जरूर जानकारी लेब और अहूँ सबके जे छै से बतायब। चूँकि हमर सबके ई एकटा अभियान अछि आ हमसब चाहै छी जे मिथिला अंतर्गत जतेक मंदिर छै जे पहिनेसँ सिद्धि प्राप्त मंदिर अछि तकर जे छै से पुनरुत्थानमे हमसब सब सहभागी जे नवयुवक छथि सेहो एहि चीजके जे छै से ध्यान देथिन। और चूँकि ई सब हमर सबके संस्कृति अछि, धरोहर अछि, ताहि दुआरे भी हमरा सबके एहि सब चीजके समेट कऽ रखनाइ, एकर विस्तार केनाइ ई सब एगो नैतिक जिम्मेदारी अछि। आउ हमसब मन्दिरके पूरी तरहसँ भ्रमण करै छी। एहिठाम एकटा छोट मन्दिर छै, महादेवके मन्दिर छनि, महादेवके छनि। आउ जानकारी जे हमरा बाहरमे भेटल है और फेरसँ हम जेबै बाहरमे और बात करबनि। ई गौरी कुंड छै, एहिठाम आउ। गौरी कुंड भऽ गेल और बहुत बढ़िया नजारा छै। ऊपरमे अगर सीन देख सकै छी तऽ प्राकृतिक एगो अलगे चीज देख सकै छियै। और ई छथि हमरा संग संतोष जी। संतोष जी बहुत मददगार इंसान, की कहू अब हिनका दिया बादमे कहब। एतऽ बहुत रास लोक आबै छथिन पूजा करै लए। आउ हम मन्दिरके अन्दरमे प्रवेश लै छी। भव्यता के एगो प्रतीक छै। मिथिला के अंतर्गत एहि तरहक बहुत रास मंदिर छै। अहाँ देख सकै छी मिथिलाक्षर में लिखल ई बहुत रास चीज छै, एकरा नॉर्मली पढ़ि नहि सकै छियै। ई सब मिथिलाक्षर चीज छै जे पहिले भेल करै छलैए हमर सबके मिथिला में और ई विलुप्त भऽ चुकल छै। धीरे धीरे एकर पुनरुत्थान भऽ रहल छै। एहिठाम महादेव के मंदिर छनि और आब हमसब देखिए पूरी तरहसँ जे पूरा डोकहर भगवती स्थानके जे रहस्य छै ताहिके बारेमे जानैके कोशिश करब। बाहरमे छथिन बहुत रास लोक, हम कोशिश करै छी अहाँके देखेबाक। एहिठाम पंडा छथिन, पूजा कराबै छथिन सेहो। और ई पूरा प्रांगण भऽ गेलै। बहुत रास चीज एतऽ देखऽके भेटत। हालाँकि पहिनेके जे समय छलैए ताहिके हिसाबसँ क्षेत्र बहुत ज्यादा रहै छलैए आ किछु रिनोवेट भऽ रहल छै सेहो मन्दिरके। हँ, तऽ कहि रहल छी ने जे पहिलेके समयके हिसाबसँ एरिया ज्यादा रहै छलैए, चूँकि आबके समय जे छै से एकर किछु अलग महत्व भऽ जाइ छै, पहिलुका महत्व किछु अलग छलैए। तऽ कहीं ने कहीं अतिक्रमण जे छै से हमरा बुझाइए अहू आसपासमे अवश्य जे छै से प्रभाव करैत हेतै। देख सकै छी अहाँ, बहुत रास मिथिला पेंटिंग सेहो अहाँके एहिठाम भेट जायत। मिथिला पेंटिंग मिथिलाके धरोहर अछि आओर एहि सभटा चीजके जे छै से सुसज्जित करै छै हमर सबके संस्कृति। एहि गाछके बारेमे कहै छलखिन हेँ जे पण्डित छलखिन हेँ ओहि समयके, ओ एतऽ समाधि लेने रहथिन। तऽ हम एहि चीजके बारेमे सेहो जानैके कोशिश करब। एना हम एक बेर पूरा मन्दिरके बाहरमे जे ई गाछ अछि ओकर बहुत विशाल पीपरके पेड़ छै। आओर हमर सबके संस्कृतिमे हरियालीके यानि कि पेड़ पौधाके गाछ वृक्षके अधिक अहमियत अहू दुआरे देल गेल छै जे चूँकि ई मानवके जीवन जीबाक लेल ई अत्यन्त महत्वपूर्ण चीज छै। तऽ ई डोकहर मन्दिरके जे छै से प्राङ्गण अछि। आब हमसब बाहरमे कोशिश करै छी जे एहिके जे रहस्य छै ताहिके बारेमे जानैके। बाबा सब छथिन किछो, तऽ हुनका सबसँ हम बातचीत करबनि। बाहरमे एकटा पोखरि, अन्दरमे एकटा पोखरि देखेने छलहुँ हेँ आओर एकटा एतौ समीपमे छै। तऽ ओहिसँ पहिने जे छै से एक बेर हम देखा दी। आओर वएह चीज तऽ सुनले सुनायल महत्वपूर्ण छै ने। आब अहाँके माध्यमसँ, पहिने तऽ कोनो एहन नहि छलैए सोशल मीडिया जे ओतऽ जानकारीके इकट्ठा कयल जा सकै, तऽ ओहिना जे छै से ओहिमे बड हेतै तऽ कनिक बेसी हेतै या कम हेतै सएह जानकारी हेतै। जी, अच्छा अच्छा, जी बिल्कुल बिल्कुल। तऽ एक मिनट आउ ने, 2 मिनट हमरा जे छै से जहन मन्दिरमे एलहुँ हेँ तऽ आउ संतोष आगाँ। चन्द्रभागा के लिअ पहिले, चन्द्रभागा से शुरू करबै। चन्द्रभागे कनि अच्छा, चन्द्रमा जकाँ हिनकर आकार छै। अच्छा, एना कऽ के सुन समीपसँ देखै छियै। अच्छा अच्छा, ई क्षेत्र के नाम, ई क्षेत्र के चंद्रभागा कहल जाइ छै। भगवती स्थान जे डोखर में जे भगवती स्थान छथि ओहिठाम के जे ई क्षेत्र अहाँके देखा रहल छी एना कऽ कऽ। चंद्रभागा छियै। चंद्रभागा। हँ, ओतऽ तक छै सबटा देखै छियै चंद्रमा जकाँ। हँ हँ। देखियौ। अच्छा, ई सबटा भरायल गेल छै तऽ ठीक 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 ठीक, चंद्रभागा छियै। तऽ आउ एहिठाम मन्दिरके गेटके पास हमसब बातचीत करै छी, एहि मन्दिरके बारेमे जानकारी लेब। देखियौ, दरअसल केओ भी आदमी पुख्ता जानकारी अहाँके ई नहि दऽ सकै छथि जे की सच्चाइ छलैए। कारण ई छै जे ओहि समयमे कोनो बहुत बड़का ट्रांसमिशन, आइ हमरा सब लगमे इलेक्ट्रॉनिक डिवाइस अछि तऽ हमसब कहि सकै छी जे चीजके स्टोर कऽ सकै छी, लेकिन ओहि समयमे एहन कोनो इलेक्ट्रॉनिक डिवाइस होइ नहि छलैए। तऽ एक जेनरेशन, एक पीढ़ी दोसर पीढ़ीके ओ इम्पोर्टेंट संवाद दै छलखिन हेँ जे होइत होइत आइ हमरा सब तक पहुँच रहल अइ। सुनल सुनायल। बिल्कुल, आइ हिनकासँ हम जानकारी लऽ रहल छियनि तऽ हमहूँ अगला पीढ़ीके ई जानकारी सुपुर्द करबै कि अहिना चलै छलैए। आब आउ हमसब आइ एकरा यूट्यूबके माध्यमसँ रिकॉर्ड करी। आउ हमसब बाबा से किछु जानकारी लै छियनि। बाबा, अहाँके नाम की भऽ गेल? हमर योगेंद्र झा। जोगेंद्र झा। अच्छा बाबा, ई भगवती स्थान पूरा मिथिलामे बहुत प्रसिद्ध भगवती स्थान अछि, लेकिन दरअसल समय जेना बीतै छै नया पीढ़ीके हाथमे सोशल मीडिया सन हथियार छै आओर हमसब एहि चीजके जे महत्व होइ छै ओ पहिले बुझि नहि पाबै छलियै, लेकिन हमसब चाहै छी जे एहि तरहके एगो कैम्पेन चला कऽ एहि तरहके एकटा मुहिमके माध्यमसँ जतेक प्रसिद्ध मन्दिर छै ताहि मन्दिरके रहस्यके जानकारी ली आओर हमसब अपन आबऽवला पीढ़ीके एहि तरहके मैसेज दियै। तऽ एहि मन्दिरके बारेमे अहाँ हमरा सबके किछु कहू। ई मंदिर छै चंद्रभागा में। अच्छा। बुझलियै ने, चंद्रभागा में मंदिर छै, एकरा बहुत दिन भऽ गेलै, हमसब सुनल सुनायल गप कहै छी। चंद्रभागा के अर्थ भऽ गेलै जे चंद्रमा के आकार। आकार। अच्छा, ठीक छै। हँ, एकदम चंद्रमा के आकार छलखिन हेँ। ठीक ठीक। एहिमे एहिठाम भगवती ओहि समयमे जहन राक्षसक राज एलै तऽ भगवती आ शंकर जी सब एहिमे कूदि पड़ला। ठीक छै। जहन कूदि पड़ला तकर बादमे की कहै छै जे एकटा मंगरौनीके रहथिन पंडीजी, हुनका स्वप्न देलखिन जहन ओ राक्षसक वृत्त अथी भऽ गेलै तऽ। ठीक छै। हुनका स्वप्न देलखिन, ओ रहथिन बनारसमे। अच्छा। बनारसमे स्वप्न देलखिन हुनका जे हम चंद्रभागामे छी, तू आबि कऽ हमरा निकाल। जकरे पर श्रद्धा हेतै बिल्कुल बिल्कुल, तकरे ने निश्चित भगवती अथी निश्चित करथिन। निश्चित। चंद्रभागामे जी। से हम छी। एक दिन ओ एलखिन, हुनकर धोती सुखाइ छलनि हेँ आकाश। आकाश। हँ। अच्छा। ओ एक दिन एलखिन, एक दिन चंद्रभागाके हथोलखिन, नहि भेटलखिन। हँ, नहि भेटलखिन। तकर बादमे दोसर दिन फेर स्वप्न देलखिन ठीक छै। जे हम फल्लाँ ठाम छी। चंद्रभागा बड़ीटा नदी छलै ने। अच्छा अच्छा। बड़ीटा नदी जे सबटा चंद्रभागेमे। अच्छा, ई सब पूरा क्षेत्र जे छै से चंद्रभागा। चंद्रभागेमे। तहन फेर दोसर दिन एलखिन, दोसर दिन एलखिन जे फल्लाँ ठाम छी हम, तऽ हमरा ओहिठामसँ ऊपर ओ ऊपर केलखिन। जहन ऊपर केलखिन तहन एहिठाम राखि देलखिन, कतहु स्थापना कऽ देलखिन। पूजा पाठ हुअ लगलनि। जहन पूजा पाठ हुनका हुअ लगलनि तकर बादमे से एहिठाम ई भेलै जे महाराज साहेबके रहनि अथी बाल बच्चा नहि होइत रहनि। अच्छा। महाराज साहेबके कोनो महात्मा कहलखिन जे तू ओहिठाम मंदिर पर जो आ ओ मंदिर पर से मैयाके अर्जी कर, मैया निकलखिन जे चंद्रभागा। तऽ हुनका की कहै छै जे लड़का भेलै। ओ एलखिन से केना एलखिन तऽ ओ ओतऽ तक एलखिन खरखरियासँ। अच्छा। हँ। आ तकर बादमे ओहिठामसँ कपड़कोट लगलै तऽ रानी केना जेती? हँ हँ। राजा। हँ, महाराज। दरभंगा महाराज। हँ हँ। तऽ ओहिठामसँ कपड़कोट लगलै, तकर बादमे एलखिन एहिठाम। अच्छा। मैयाके अर्जी केलनि। मैया कहल, ओ कहने रहथिन बाबाजी जे अहाँके ऊपरसँ मैयाके ऊपरसँ फूल खसतै से अहाँ जया कहाँ जाती हो? ओ लेलखिन, हुनका जाकऽ लड़का भेलनि। लड़का जहन भेलनि तऽ ओ महाराज साहेब एहि मन्दिरके निर्माण केला। निर्माण केला। अच्छा। हँ, वएह निर्माण केलाके बादमे से फेर हिनका ओहि महा पंडीजीके कहलखिन जे अहाँ चलू। तऽ नहि, हम नहि जायब आब, हम की कहै छै जे एखन शिव अंश खा लेने छी। अच्छा। हम आब नहि जायब गामसँ, मंगरौनीके रह। ओ 6 महीना पहिले या समाधि एहिठाम लेने छै। समाधि पर छै। अच्छा, ई पूरा समाधि छै। समाधि छै। अच्छा। हिनके औलाद के ई पंडाल सब जे छथि। हँ हँ। हुनके औलाद के मंगरौनिये के। हँ। हुनके औलाद। हँ, हुनके औलाद के ई पंडाल सब छथि। मतलब ई सब समेटने छै। हुनके औलाद के ई पंडाजी सब छथि। 2 मिनट अहूँ अइयौ, चूँकि मिथिला के ई एगो एहन धरोहर अछि, श्यामा मंदिर सब जेना ई एगो ई मंदिर के जे छै से होबाक चाही छलै या भव्यता, मुदा जे छै से ग्रामीण परिवेश कहियौ या जे कहियौ, चूँकि किछु ने किछु हमर सबके बीतल पीढ़ी के रहलै जे कारणसँ हमर सबके ई प्रसार नहि भऽ सकलै। आ मंदिर मैया जे छथिन से बड़ा छथिन, उग्र मैया छथिन, मन काम काम कामना मैया छथिन। हँ, हिनका लग जे केओ अर्जी कऽ कऽ अबैया ओ पूरा करै, सब पूरा करै छै। हँ, ई से मैया छथिन। आ ई मूर्ति अहाँके फेर कतहु नहि भेटत जे एहिठाम मूर्ति छै, शिला छै, ई मूर्ति नहि भेटत कतहु। आ नहि ई मानि लिअ एखन पाथरे छै, ई पाथर नहि कतहु भेटत। भेटत तऽ गौरी शंकर बहुत छथिन बनौआ, लेकिन ई चीज नहि छथिन। ई हम सब बाबा के संगे जे छै से मंदिर से चंद्रभागा से निकलल। आओ एक बेर एहि ना यार, एक बेर तऽ हमसब एलहुँ हेँ मंदिरमे, दर्शन केलियनि हेँ, लेकिन समीपसँ जे छै से पुनः एक बेर, चूँकि जे रहस्य कहलखिन हेँ। आउ बाबा। लाल बाबू, लाल बाबू, ए लाल बाबू। भारती स्वर्गदा देवी भोग मोक्ष प्रदायिनी यत्येकं शतनामानि कथितानि नामस्मरणमात्रेण मुक्तो भवेत्। इएह रहस्य छै एहिठामके, इएह रहस्य भऽ गेल एहिठामके। इएह रहस्य। हमसब हमसब बहुत रास चीज जनलहुँ एहि मन्दिरके बारेमे आओर मन्दिरके प्राङ्गणमे छी। बहुत नीक लागि रहल अइ, माताके दर्शन कऽ रहल छी आओर एहि रहस्यके बारेमे आदरणीय हमरा सबके बहुत डिटेलमे कहला। सब गोटेसँ एक बेर पुनः हम आग्रह करब जे अहूँ सब अपन आसपासके जे मन्दिर अछि, ओहिठामके जे धरोहर अछि, संस्कृति अछि, तकर प्रसार करू, विस्तार करू। पाछामे विश्वनाथ मन्दिर छै, काशी विश्वनाथ मन्दिर छै। चलू, ओहो हुनकर रहस्य छै। आरा बजली तऽ आओर लागि। अच्छा, किछु किछु चीज जे रहि जाइ छै, ओहो चीजके कवर केनाइ बड़का चीज छै। विश्वनाथ मन्दिर छै। अच्छा। ई छनि सीबीपट्टी के सिंधी बाबा रहथिन, सिद्धि बाबा। हँ हँ ओहो बनारस में रहथिन। अच्छा। पहले तो लोग बनारस के लोग मानता दै ने। बिल्कुल बिल्कुल, ओ महापुरुष सब बैसै छलखिन हाँ, ओतऽ। तऽ ओहिठाम बनारस, एहिके बाद जाकऽ काश्मीरमे, जे एखन बीचमे विवाद उठल रहै, काश्मीरोके जे छै से अहाँके एगो अहिना विद्वानक धरती रहलै। तऽ हँ, अहाँ कहै छलहुँ। तऽ ओ हमरे गामके सीबीपट्टी के रहथिन। अच्छा। हुनका अपन परिवार से कहलखिन जे चलू गाम पर। महात्मा भऽ गेल रहथिन। ओ कहलखिन जे हम गाम पर नहि जायब, अपना घर पर हम सीबीपट्टी नहि जायब, एहिठामसँ 1 किलोमीटर हम घर पर नहि जायब, तऽ कतऽ जायब? तऽ रायेश्वर मन्दिर पर हम जायब। अच्छा। ओ ओहिठामसँ एलखिन आ आबि कऽ ओ बनारस काशिएसँ से वएह भगवान अच्छा ओ लेने एलखिन। अच्छा, ओ काशीसँ। हाँ। आउ नजदीक से जे छै से। वएह स्थापना, हिनकर नाम काशी विश्वनाथ छनि। यह हिनकर नाम काशी विश्वनाथ। अच्छा। ओ स्थापना केलनि। आओर ई पूरा क्षेत्र जे छै से मंदिर के प्रांगण भऽ गेल। प्रांगण भऽ गेल आ इएह चंद्रभागा। एते सफाई के लऽ कऽ जेना बाहर मे तेना हम देखलियै, लेकिन जे छै से जे किछु अतिक्रमण छै या एहिके लेल जे ट्रस्ट वगैरह चलै छै, से सब ओतेक कोनो एक्टिव नहि, किछु नहि। ट्रस्ट नहि छै एखन, आमदनी नहि छै। ई सबटा चंदा लऽ कऽ चारू भाग गाँव। एहिके संग हमसब धन्यवाद दै छी। पुनः पुनः धन्यवाद। फेरसँ हमसब फेर कोनो नया एपिसोडमे भेट करब। धन्यवाद। जय मिथिला, जय जय।